नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ स्टेट 2025 परीक्षाके ध्यानमे रखैत हम अहाँ सबके जे छै से खण्डकाव्य काल्हि करौने छलहुँ हेँ, तऽ ओकर आगूक भाग हम आइ करा दै छी। जो नीक लागए तकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ आओर विद्यार्थी सबके एहिसँ लाभ भेट जेतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब सुनै जाइ जाउ। तऽ पंचकन्या, पंचकन्या जे छै से रविन्द्रनाथ ठाकुरके लिखल छनि। सत्यकेतु डॉक्टर अमरेंद्र मिश्रके लिखल छनि, जे खण्डकाव्य छियै। जानकी परिणय जनार्दन झा जनसीदनके लिखल छनि, जे खण्डकाव्य छियै। आ वनवासिनी गोविन्द झाके लिखल छनि, जेकि खण्डकाव्य छियै। वनवासिनी गोविन्द झाके लिखल छनि। विरह वेदना आनन्द झाके लिखल छनि। परदेशी काली कुमार दासके लिखल छनि। तऽ पतन सन्यासी लखिमा उत्तरा कृषक शशैया एकलव्य गंगावतरण समाधि पंचकन्या सत्यकेतु जानकी परिणय वनवासिनी विरह वेदना परदेशी एतेक हम आइ कहलहुँ हँ। जब एक एक किछु बचला किछु बचल खुचल हेतै तऽ काल्हि हम कहब, नहि तऽ एकटा नवका टॉपिक लऽ कऽ काल्हि हम फेर अहाँ सबक समक्ष उपस्थित हैब। तऽ अहाँ सब जे छै से ध्यानसँ पढ़ै जाउ, ध्यानसँ तैयारी करै जाउ।